हाँ सर। सर आप नहीं आ रहे हैं मैं तो और सर और खासा। हाँ सर। बस सर। आइ जे अहाँ सब शीर्षक, आइ जे शीर्षक पढ़ब, ओ शीर्षकके नाम छियै कचहरी। पद्य भागके दोसर जे शीर्षक अछि अहाँ सबके, पहिल कोन पढ़लहुँ? नटराज। किनकर लिखल रहै? विद्यापति। आइ जे शीर्षक पढ़ब ओ छियै कचहरी। एकरा लिखने छथिन कविवर चंदा झा। आइ संजोगसँ हुनकर आइ जन्मोदिन छियनि। आइ कविवर चंदा झाके जे छै से जन्मदिन छियनि आर आइए अहाँ सब जे छै से ई पाठ सेहो शुरू कए रहल छी। अहाँ देख रहल छियै हिनकर मूल नाम जे छनि, जे नामसँ हिनका लोक जानै छलनि, ओ जे छै चंद्रनाथ झा, लेकिन बेसी विख्यात छथिन चंदा झा। चंदा झा हिनका जे छै से लोक कहै छै। हिनकर जन्म जे छै से 20 जनवरी 1831 छै और विद्यापति कते छनि? 1350। हिनकर गाम भए जाइ छै पिंडारुच, जे दरभंगा जिलामे पड़ै छै। तऽ पिंडारुचमे जे छै से हिनकर पैतृक गाँव छियनि, अर्थात हिनकर जे छनि से ई मातृकेमे जे छै, मातृक देख रहलियै ने, बड़गाँव हिनकर जे छै से मातृक भेलै, जे सहरसा जिलामे पड़ै छै। तऽ मातृकेमे ई संस्कृत शिक्षासँ जे छै से पढ़लखिन, ओतहि हिनकर जे छै से पढ़ाइ लिखाइ भेलनि आओर बादमे आबिकऽ जे छै से ठाढ़ी, जे मधुबनीमे पड़ै छै, जे हिनकर सासुर छियनि, ओतऽ जाकऽ जे छै से ई बसि गेल। ठाढ़ी की छनि, ओ जतऽ ओ बसल छथिन तऽ से हुनकर सासुर छलनि, ओतहि जाकऽ जे छै से ई बसि गेलखिन। आओर वृत्ति यानि ई काज कोन करै छलखिन? दरभंगा महाराज जाहि समयमे लक्ष्मीश्वर सिंह छलखिन दरभंगामे महाराज, ओहि समयमे ओहि दरबारमे जे छै से ई राज पंडित रहथिन। तऽ संस्कृतसँ पहिले जे छै से संस्कृते, मिथिलोमे जे छै से संस्कृतेसँ शिक्षा जे छै से होइ छलै। ई जे लिखलखिन हेँ ओहिमे मुख्य रूपसँ जे छै से मिथिला भाषा रामायण। अहाँ सब रामायणके नाम तऽ जानै छियै ने? तऽ रामायण जे छै से वाल्मीकि जी लिखलखिन हेँ संस्कृतमे यस सर। आओर अवधिमे लिखलखिन हेँ तुलसीदास, आओर मैथिलीमे पहिल रामायण मैथिली भाषामे लिखलखिन हेँ चंदा जी, जकर नाम छियै मिथिला भाषा रामायण। ओकर बाद ई लिखलखिन हेँ जे जिनका अथीमे ई छलखिन लक्ष्मीश्वर सिंहके दरबारमे राज पंडित, तऽ एकटा लिखलखिन लक्ष्मीश्वर विलास। ओकर बाद एकमे जाहिमे गीत छै, गीतके संग्रह छै, ओ गीत सुधा जे छै से सेहो ई लिखलखिन। ओकर बाद गीत सप्तशती लिखलखिन। चंद्र पदावली, एहिमे जे छै से बेसी कविता संग्रह छै। आओर चंद्र रचनावली, ई किताब जे छै से ई लिखलखिन हेँ। आ एहिके अतिरिक्त विद्यापति जे पुरुष परीक्षा लिखलखिन हेँ, वर्षकृत लिखलखिन हेँ, जे संस्कृत भाषामे छै, ओकरा ई अनुवाद सेहो केलखिन। आब अहाँ देख रहलियै हेँ जे हम जे एहिठाम हिनका नामके आगाँ लगा देलियै हेँ कथी? युग प्रवर्तक। हिनका युग प्रवर्तक एहि दुआरे जे छै से कहल जाइ छै जे विद्यापतिके बाद उमापति भेलखिन आ ओहिके बाद जे छै 1350मे ने विद्यापतिके जन्म छनि आ हिनकर कते छनि? 1831। कते दिनके जे छै से गैप भेल। एहि बीचमे जे छै से अपना मिथिलामे बहुत कम जे छै से लेखक आओर कवि जे छै से भेलखिन। जखन चन्दा झा भेल जे छै से एलखिन हेँ, राज पंडित छलखिन, तखन ई जते विद्यापतिके लिखल आओर जे कोनो भी लिखने छलखिन कवि, ओकरा सबके जे छै से ई इकट्ठा केलखिन आओर दरभंगा महाराजके ट्रेजडीमे जे छै से जते अपना सबके मिथिलाक्षरमे लिखल जते छै ओकरा अनुवाद सेहो केलखिन आओर मैथिली भाषाके कविताके गीतके एकटा नया युग, अर्थात ई 1831 जे छै से नया युग ओतऽसँ जे छै से शुरू भेल ई कविताके, तैँ हिनका जे छै से युग प्रवर्तक कवि जे छै से कहल गेल। आब हुनकर कोन कोन रचना छनि से सबटा बुझिए गेलियै। अब अहाँ जे पढ़ब आइ शीर्षक कचहरी, ई जे छै से काव्य माधुरी जे प्रोफेसर आनंद मिश्र जे छै संकलन के सम्पादन केलखिन हेँ, ओहिमे से जे छै से ई लेल गेल। एखन जे कचहरी अहाँ सब पढ़बै शीर्षक, ओ काव्य माधुरी से जे छै से लेल गेलै हेँ आओर अहाँ सबके पढ़ैके लेल जे छै से शीर्षक देल गेल। आब एहिमे किछु कठिन शब्द एलै, जेना शब्दार्थ अहाँ सब बाजै छियै ने बिरले, बिरले मने होइ छै अल्प, भाष छियै, भाष मने भेलै बाजब, अभिलाष, अभिलाष यानी इच्छा, कपट यानी छल, मतंगज, मतंगज पर्यायवाची शब्द छियै हाथीके, तदपि शब्द एलै हन, तदपि मने होइ छै तथापि, त्रास माने डर या भय, व्यसन, व्यसन माने भेलै अधला आदत लत, जकरा कोनो अधला लत आओर आदत जे छै से लागि जाइ छै वएह जे छै से व्यसनमे जे छै से आबै छै। एहि तरहे किछु कठिन शब्द जे देल गेलै हँ ओ लिख देलहुँ हँ, ओकरा अहाँ सब जे छै से नोट कए लिअ। आब अहाँ सब कचहरी जे चंदा झा लिखलखिन हँ, मने आइ काल्हि जे समाजमे हमरा सभक समाजके अन्दर जाहि तरहक जे छै से स्थिति बनल छै, समाजके सामाजिकता जे छै से धीरे धीरे कम भए रहलै हँ। एहि कविताके माध्यमसँ चंदा झा जे छै अहाँ सबके ई सीख दए रहलै हँ जे समाजके एखन स्थिति केहन छै आओर हमरा सबके ओहिसँ नीक केना जे छै से हेबाक चाही। ई एहि कविताके माध्यमसँ जे छै से दऽ रहलखिन हँ। अहाँ देखैत हेबै एखन सबठाम अहाँके भेट जायत जे भ्रष्ट लोक छै, समाजमे भ्रष्टाचार बहुत छै, राज्यमे भ्रष्टाचार बहुत छै, देशमे भ्रष्टाचार बहुत छै, ई कहैत लोक जे छै से अहाँके भेटैत हैत। तऽ निश्चित रूपसँ समाजके जे निचला इकाइ छै जाहिमे अहाँ सब छियै, एहिठाम भ्रष्टाचार जे छै से बेसी भेलै हँ। तैँ आनो आन जे संस्था छै या आनो आन जे छै से जगह छै ओतऽ जे छै से भ्रष्टाचार ओ बढ़ैत गेलै। ओहिपर जे छै से ई करारा चोट केलखिन हँ एहि कविताके माध्यमसँ आओर अहाँ सबके ई सीख दै छै, ई शिक्षा दै छै जे ई समाजके जे छै से उन्नति केना हेतै, ओहिपर जे छै से ई कविता जे छै से अहाँके लिखलखिन। आब कहै छथिन एहिमे पहिल छै न्यायिक भवन कचहरी नाम, सब अन्याय भरल एहिठाम, सत्य वचन बिरले जनभास, सब मन धनक हरण अभिलाष। कचहरी, कचहरी शब्द जे छै से अहाँ सब देखलियै हँ, जतऽ कचहरी गाँवमे लागै छै, जतऽ न्यायालय, जतऽ सरपञ्च बैसै छथिन, यस सर, ओही कचहरीके सम्बन्धमे जे छै से कहि रहल छथिन, ओकरा न्यायालय कहल जाइ छै। तऽ कहै छथिन जे न्यायिक भवन कचहरी नाम, ओहि कचहरीके जे छै से अहाँ सब हमसब की कहै छी, ई न्यायिक भवन छी, एहिठाम एको गो अन्याय नहि हेतै, एहिठाम जे छै से हमरा सबके न्याय भेटत। तैँ अहाँ सब जे छै से कचहरी जाइ छियै, समाजक लोक कचहरी जाइ छथिन, ताहिमे कहै छथिन जे न्यायिक भवन कचहरी नाम आ सब अन्याय भरल एहिठाम। ओहि कचहरीमे जे छै से एखन वर्तमानमे देखल जाइ छै जे बेसी न्याय नहि, बेसी अन्याये जे छै से ओहिठाम होइ छै। आब कहबै कोन कोन सर अन्यायके जे छै ओहिठाम काज होइ छै? तऽ लिखलखिन हँ, सत्य वचन बिरले जनभास। ओतऽ जे केओ भी जाइए ओ जे छै से बेसी झूठे ओहिठाम पहुँचै छै। कहै छथिन सत्य वचन बिरले जनभास, बिरले मने बहुत कम, अल्प, आ भास मने बाजब। बाजब। ओहि कचहरी गेलाके बाद जे छै से सत्य वचन बिरले मने केओ केओ जे छै से बाजै। आ सब मन धनक हरण अभिलाष। किए? सभक मोनमे ई रहै छै जे हमही मोकदमा जीती, अनकर धन जे छै से हमरा केना भए जाय। जाहिपर ओ केस केने रहै छै ओहिपर झूठ फूस बाजि कऽ चाहै छै जे हमही जे छै से ई जीत ली। किएक तऽ ओकर जे धन छै या ओकर जे कोनो अथी छै से हमरे भए जाय। तऽ तैँ कहै छथिन जे छै सब मन धनक हरण अभिलाष। सभक मोन जे जे ओहि कचहरीमे जाइए सभक मोन रहै छै जे दोसरके धनके जे छै से केना हम हरण करी, केना हमरा जे छै से ई धन भए जाय। ओकर बाद कहै छथिन कपट भरल कत कोटिक कोट, ककर न कर मर्यादा छोट। एहिठाम जे केओ भी जाइ छै से ई मोनमे लए जाइ छै जे एहिठाम बेसी कपटी लोक जाइ छै। कहै छथिन जे कपट भरल कत कोटिक कोट मने हजारो हजार, ओकरा मोनमे जे छै से कपटे भरल रहै छै। ककर न कर मर्यादा छोट। की करै लए? तऽ कोनो भी नीक लोकके जे सत्य बाजैवला हुए या नीक लोक हुए समाजमे, ओकर मर्यादा केना हम छोट करब, तकर जे छै से चक्रव्यूह रचैत रहै छै। ओहिठाम जाए, ओहिठाम जाकऽ ओकर जे छै से गवाही, झूठा गवाही सबके सेट कए कऽ जे छै से ओहिमे दैके लेल अपन अपन जे छै से चालि जे छै से रचैत रहै छै। उएह कहै छै कपट। कथी लए? तऽ जे छै नीक लोकक जे छै से मर्यादा केना छोट करी, हुनकर धन केना हरण कए ली, नीक लोकके जे छै से बुड़बक केना बनाबी। आब कहै छथिन कवि भन चंद कचहरी घूस, सब सहमत ककरा के दूस। आब कवि चंद कहै, चंद चंदा झा कहै छथिन जे कवि भन चंद कचहरी घूस। अगर एहि कचहरीके नाम न्यायालय नहि दए कऽ घूसक जे छै से अड्डा अगर कहि दियै तऽ कोनो जे छै से अतिशयोक्ति नहि हैत। अर्थात एहि कचहरियोमे जे छै से घूसखोरी चलै छै, एहि कचहरियोमे जे छै से पैरवी चलै छै, एहि कचहरियोमे जे छै एक दोसरके जे छै बुड़बक बनबैके, ओकरा जे छै से धनके जे छै से हरण करैके सब अभिलाषा लए कऽ न्यायालयोमे पहुँचै। तैँ एकर देलखिन हँ जे कवि भनचंद कचहरी घूस, सब सहमत ककरा के दूस। आ ओहिमे जे जे कचहरीमे जाइ छै तऽ ओकर चाहे ओ किरानी रहौ कि पेशकार रहौ कि ओ न्यायालयपर बैसल रहौ। अहाँ देखैत हेबै, अहाँ जहन देखबै जे न्यायालय जेबै तऽ ओहिमे 10 टका अलगसँ जे छै ओकरा कहै छै पेशी, अलगसँ देल जाइ छै। ओतऽ न्यायालयमे बैसल छै कचहरी, मानि लिअ जे कचहरीमे सरपञ्च या जज, आ नीचाँसँ जे छै पेशी देल जाइ छै 10 टका, 100 टका, 200 टका, जकरा जे मानि लिअ जाउ ओहिठाम अथी होइ छै। तऽ आब कहू, तैँ कहै छथिन जे कचहरी घूस आ सब सहमत, मने घूस लै बेरमे सब सहमत छै, छोटसँ नमहर तक जे छै ओकरा केओ मना नहि कए रहल अछि। आन बेरमे सहमत होइ नहि होइ ओ अलग बात छै, लेकिन घूस आबै ताहिमे सब ओहिठाम जे छै से सहमत भए जाइ छै। सब सहमत ककरा के दोष, अहाँ ककरा कहबै जे छै से एहिमे घूसखोर नहि छै आ के घूसखोर छै। आब दोसरमे कहै छथिन उदर भरण कारण सतत विविध विषम धंधा। आब ई होइ छै की कहबै सर जे छै से लिखलखिन हँ सब कचहरीमे अहिना होइ छै की? सब लोक एहने छै कि? तहन एना केना चलतै? ओ कहै छथिन एकर कारण की छै, ई होइ छै किए? तऽ उदर भरण कारण सतत विविध विषम धंधा, मन मतंगज गुरुक वचन अंकुश श्रवण कंधा। कहै छथिन उदर भरण कारण सतत, उदर मने होइ छै पेट, अपन पेट भरैके लेल हमरा ककरासँ बेसी सम्पति हमरे भए जाय, हम ओकरासँ नमहर भए जाय, ताहिके लेल लोक विषम धन्धा करै, माने अलग अलग जे छै से जे धन्धा ओकरा नहि करैके चाही से सब धन्धा जे छै से करै छै। कथी लए? अपन अपन पेट भरै लए, अपन एक दोसरसँ नमहर होइ, एक दोसरसँ धनवान होइ। तेँ जे छै से ओहि कचहरियोमे जे छै से ओ घूसखोरी चलै छै। तऽ उदर भरण कारण सतत विविध विषम धन्धा, अनेक प्रकारके जे छै विषम धन्धा, जे धन्धा नहि करैके चाही, केओ दारू बेचैए, केओ चोरी करैए, केओ डकैती करैए, केओ अथी, एकरा सब जे छै विषम धन्धा कहलखिन। मन मतंगज गुरुक वचन अंकुश श्रवण कंधा। मन मतंगज ई धन्धा कए कऽ ओ जे छै से हाथी जकाँ जे छै से मन मतंग मनमस्त रहै, मदमस्त रहै। हम आइ खूब घूस जे छै से अपन जे छै से कार्यालयमे अपन अथीमे खूब घूसखोरी केलहुँ, आइ हम खूब कमेलहुँ। ओ जे छै से आर केना तऽ वचन अंकुश श्रवण कंधा। आब हाथीके देखैत हेबै जे ओकर बा फिलमान, अहाँ सब हाथी देखलियै हँ? Yes sir. ओकरा ऊपरमे फिलमान बैसल रहै छै आर ओ ओकरा जे छै से लोहावला आँकुशसँ एगो रहै छै, ओकरा ओ कानमे धरबै छै आ एना कऽ जे छै से घिचलक कि ओतेक गो जे मन मतंगज रहै छै ओहन जे हाथी ओकरा एते गो छोट जे छै से फिलमान ओकरा अंकुशमे लए आनै छै, कंट्रोल कए लै छै। तऽ तहिना एहि समाजमे जे छै से अंकुश हेबाक चाही। जे मतंगज लोक यऽ, जे घुसखोर लोक यऽ, जे भ्रष्ट लोक यऽ, ओकरा जे छै पर ई अंकुश जे छै से हेबाक चाही। अगर ई अंकुश नहि हेतै ई समाज भ्रष्टाचारसँ बढ़ैत बढ़ैत एतऽ पहुँच जेतै जे ओ टूटि जेतै, बिखरि जेतै। कलह ओहि समाजमे जे छै से बेसी भए जेतै, ओहि राज्यमे, ओहि देशमे। अन्तमे कहै छथिन तदपि त्रास न व्यसन भूषण केहन समय मन्दा, देवी माहेश्वरी करह पालन शरण धयल चन्दा। कहै छथिन तदपि त्रास न व्यसन भूषण केहन समय मन्दा, अर्थात ई समाजमे जे छै से ई व्यसन माने अधलाह आदति जे बतेलहुँ हँ, जते ई समाजके कुरीति छै, अधलाह आदति छै, चोरी भेलै, डकैती भेलै, या ई दारू पानी बेचनाइ पीनाइ ई सब करै छै ने, जहाँ तहाँ एक दोसरसँ झगड़ा, एक दोसरके धनके हड़पनाइ, ई जे विषम धन्धा जे छै समाजक लोक करैए, ई जे व्यसन करैए, ई तदपि त्रास न व्यसन। आ त्रास मने की छै? डर। तदपि मने तथा, एते भेलाके बाद तथापि ओहि समाजक लोकके जे छै से कोनो डर नहि छै, कोनो भय नहि छै। एहि अधलाह काज जे छै के छोड़ी या अधलाह काजमे कोनो अंकुश छै जे डायरेक्ट देखै छियै कचहरियोमे जे छै से ओतऽ घुसखोरी चलै छै, ओतऽ जे छै से एक दोसरके धनके हड़पैत छै। तऽ हुनकर अन्तमे ई कथन होइ छनि जे देवी माहेश्वरी करह पालन शरण धयल चन्दा। देवी माहेश्वरी, माहेश्वरी किनका कहल गेलै हँ? भगवतीके, पार्वतीके। कहै छथिन जे एहन समाज या ओहि समाजके एहन लोक अगर एहन धन्धामे जे छै से अछि तऽ ओकरा जे छै से भगवतीसँ कहै छथिन जे एहन लोकके जे छै से सुधारू, एहन लोकके कल्याण जे छै से करू। एहन लोकके जे छै से नीक मार्गपर आनैके लेल अहाँ जे छै से आशीर्वाद दियौ। इएह हमर जे छै से अहाँसँ प्रार्थना अछि जे समाजक जे एहन लोक जे न्यायालय तकमे जाकऽ जे छै से एहन काज करैए, ओकरा अहीं जे छै रक्षा करियौ। इएह जे छै से अपन कवितामे जे छै कहलखिन हँ के कविवर चन्दा झा।